आ सिनूर। अरिपन आ सिनूर। हुनकर प्रेम जेना संगीतक सातो स्वर आ हमर प्रेम अछि सातो स्वरसँ रचित सरगमक आरोह अवरोह। हुनक प्रेम छनि साओनक कारी मेघ, हमर प्रेम जेना बरखाक पहिल बुन। हुनक प्रेम कोनो नवकनियाक षोडश श्रृंगार आ हमर प्रेम छनि स्योथिक ललका धार। हुनक प्रेम जेना भगवती घर मे पारल अरिपन आ हमर प्रेम अछि ओहि अरिपन मे लागल सेनुर। हँ, हमरा लेल आवश्यक अछि अरिपन पड़लाक उपरान्त सेनुर सँ ठोप ठोप होइत रहब जाहि सँ ई संस्कृत रहि सकय अक्षुण्ण। धन्यवाद।